नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटे के हमर मैथिल चैनल खेलक बोखार में स्वागत अछि। आइ हम बात करब पर्थ में होबय वाला पहिल टेस्ट मुकाबला के लऽ कऽ। आकाश चोपड़ा एहि के प्लेइंग 11 के भविष्यवाणी केलथि है। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच 5टा टेस्ट मुकाबला खेलल जायत। एहि टेस्ट के आगाज पर्थ टेस्ट से होबय जा रहल अछि। पर्थ में 22 नवंबर से पहिल टेस्ट मुकाबला खेलल जायत। एहि टेस्ट मुकाबला में टीम इंडिया के नियमित कप्तान रोहित शर्मा नहीं छथि, लेकिन उनकर अनुपस्थिति में पूरा टीम के भार जसप्रीत बुमराह पर छै। एहि के अलावा टीम के अन्य दिग्गज खिलाड़ी पर सेहो अछि। लेकिन एहिसँ पहिले आकाश चोपड़ा प्लेइंग 11 के लऽ कऽ भविष्यवाणी कऽ देलथि। प्लेइंग 11 में ना तो रोहित शर्मा छथि और ना ही शुभमन गिल छथि। रोहित शर्मा अपन व्यक्तिगत कारण से टीम में शामिल नहीं भेलथि है, लेकिन अहाँके हम बता दी कि शुभमन गिल प्रैक्टिस के कारण चोटिल भऽ गेल रहथि, उनकर अंगूठा फ्रैक्चर भऽ गेल छल। उनका लगभग वापसी करऽ में 2 हफ्ता के समय लागि सकैया। लेकिन अहाँके हम बता दी कि टीम लगातार पर्थ में प्रैक्टिस कऽ रहल अछि और अपन हर पैंतरा पर आजमाबऽ के कोशिश सेहो कऽ रहल छथि। ई मुकाबला न केवल जसप्रीत बुमराह लेल बल्कि वाशिंगटन सुंदर, ऋषभ पंत, ध्रुव जुरेल सहित अन्य जते दिग्गज खिलाड़ी छथि सब लए महत्वपूर्ण अछि, कियाकि एहि टीम में रोहित शर्मा नहीं छथि और शुभमन गिल सेहो नहीं छथि। एहि के बावजूद टीम ऑस्ट्रेलिया के खिलाफ पर्थ में खेलऽ लेल उतरता। पर्थ में कहल जाइ छै कि बॉल ज्यादा बाउंस करै छै, तेज गेंदबाज सबके ज्यादा मदद भेटै छै, लेकिन एहि के बावजूदो भारतीय टीम के बल्लेबाज के हौसला काफी मजबूत नजर आबि रहल अछि। जसप्रीत बुमराह सेहो लगातार मैदान पर प्रैक्टिस कऽ रहल छथि। ओ अपन गेंदबाजी के सेहो अलग-अलग पैतरा अपना रहल छथि ताकि ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज के पर्थ के टेस्ट पर यानी उनका घर में हम पटकन दऽ सकी। एहिसँ पहिले भी बॉर्डर गवास्कर ट्रॉफी में शुरुआती मैच में टीम काफी चोटी भेल रहे, लेकिन फाइनली सीरीज पर कब्जा जमेने रहे। एहि बेर वएह हौसला के साथ टीम उतरि रहल अछि और इहो बेर सीरीज पर कब्जा जमाबऽ के पूरा कोशिश करत। लेकिन अहाँके हम बता दी कि यशस्वी जायसवाल पर सभक नजर छै। ओ ऑस्ट्रेलिया में केहन प्रदर्शन कऽ सकैत छथि ताहि पर सबके नजर बनल अछि। एहिके अलावा रविंद्र जडेजा ऑस्ट्रेलिया के खिलाफ विकेट चटकऽ में सेहो माहिर छथि, लेकिन देखऽ वाला सवाल आब अछि कि एहि बेर ऑस्ट्रेलिया के खिलाफ ओ पर्थ में कऽ सकैत छथि। एहिके अलावा अगर हम बात करी के एल राहुल के तऽ बीच में चोटिल भऽ गेल रहथि, लेकिन आब एक बेर फिर प्रैक्टिस शुरू कऽ देलथि है। प्रैक्टिस शुरू केला के बाद ओ ओपनिंग सेहो कऽ सकैत छथि। हालांकि अखन एहन कोनो घोषणा नहि भेलै, लेकिन कहल जा रहल अछि कि यशस्वी जायसवाल के साथ अभिमन्यु ईश्वरन या फिर के एल राहुल ओपनिंग कऽ सकैत छथि। ऑस्ट्रेलिया में ओ शतक सेहो जड़ि चुकल छथि, लेकिन शुभमन गिल के कमी टीम के महसूस हेतै, कियाकि ओ एकटा पैघ खिलाड़ी छलथि है। ऑस्ट्रेलिया के खिलाफ रन बनबऽ में सेहो माहिर छथि। एहिके अलावा अगर हम बात करी टीम के दिग्गज गेंदबाज रवि अश्विन के, अगर इनका प्लेइंग 11 में मौका भेटै छनि तऽ ई विकेट चटकाबऽ में शानदार गेंदबाजी करै छथि और विकेट सेहो चटकाबै छथि। एहिके अलावा टीम के अन्य गेंदबाज पर सेहो सभक नजर रहत ताकि एहि सीरीज में जीतला के बाद team India world test championship के लेल क्वालिफाई कऽ सकैया। हालांकि अखन दोसर नंबर में अछि, पहिल नंबर पर ऑस्ट्रेलिया अछि। टीम इंडिया एहि 5 टेस्ट सीरीज के बाद अगर जीत हासिल करैया तऽ वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप के पॉइंट्स टेबल में एक बेर फिर से टॉप पर पहुंच और फाइनल लेल सेहो क्वालिफाई कऽ लेत। अगर फाइनल में पहुंचऽ के छै तऽ टीम इंडिया के खिलाड़ी के पर्थ सहित अन्य मैदान पर, यानी एडिलेड, ब्रिस्बेन, मेलबोर्न, ओहिके अलावा स्वीडन में होबयवला टेस्ट मुकाबला में जीत हासिल करय पड़तै। विराट कोहली के अपन बल्ला चलबऽ पड़तै। एहिके अलावा जसप्रीत बुमराह के अपन गेंदबाजी के धार देखबऽ पड़तै, अपन गेंदबाजीसँ सामने वाले बल्लेबाज सबके पटकनी देबऽ पड़तै। एहिके अलावा हम अगर बात करी तऽ सौरव गांगुली आओर हुनकर स्टाफ के टीम के सेहो खिलाड़ी के साथ बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लेबऽ पड़तै, तखने किछु भऽ सकैया। धन्यवाद। अहाँ सब गोटे के हमर चैनल में स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।